वीडियो बनाइब हम अपना मोबाइल में जी, अपना मोबाइल में। नचाए वाला मुआ आए हाय हाय, नचाए वाला मुआ खेसारी स्टाइल में। तनी इधर तनी इधर ना अहाँ बाहर सकलिए रह इधर त हम वीडियो बनाबै छियै। त हिनका खाली वीडियो बनाबै के टेंशन रहै ना कनी। देखियौ अहाँ हमरा बीच में आ गेलियै, हमर डिस्टर्ब हो गेलै। कते अच्छा वीडियो माथा पर रखलत ना, केओ देख लेते अंगना आर में त की कहते जे केना व्यू कैसे जाता है। अहाँ के बुझे नहीं आबैया व्यू कैसे जाता है। त ठीके कहै छथिन, हमरा त किछो बुझे नहीं आबे है। हम त जाओ वहां उधर बाहर, हमरा यहां पे वीडियो बनाबे दियो शांति से। घर अंगना नहीं त काय नहीं करू, जाओ ना घर में। की करे जाइए घर में, हमरा रील्स बनावे के है अभी। अहाँ चल जाओ घर बाहर लियो। हम अंगना और बाहर में सबसे घिनाल पिनाल कहै छै बार बार माथा पर दीदी रखत ना साड़ी सूट के। अहाँ दुपट्टा रखेला माथा पर कहै छियै। आ बिहान जे ऑनलाइन आले है मीशो से जे इतने एतबे बड़का सूट छै उ पहिन के जे बनेबै डालबै धड़ाक धड़ाक व्यू जतै। की कहते लोग सब देखते त अहाँ समझ में ना आवे। अहाँ जब सोशल मीडिया पर डाल दी, हमरा ने डाल दे सोशल मीडिया पर। नहीं नहीं हम ने डालब नहीं, ये जे नहीं हमरा ने डालब। कहै छी मछरिया पड़ गइल काका ओ हां की कहै छी छिहत्तरा काका कहां नहीं छथिन बाबू, नहीं छथिन। दुपहरिया सुनू ना। हां की बाप रे हम तो जाय छी, हमरा त देखल नहीं जाय है। कहली की कि नेंगरा काका नहीं छले ना, हां ओकरे आइ मरि गेल छले ना, त ओकरे आइ श्राद्ध है त कहबे कनी भोज के नौता देला आयल छलियै। ठीक है बउआ हम कह देबे। चल चल अबे करब सब कुछ। क्या तुम्हें बाप रे दीदी लोग आवे अंगना में देखे ना त नीक लागे ना। ये त खाली हमरो डाल देते मोबाइल में। क्या समझ में नहीं आवे पता है ए गुलशन दिल को बिछाने वाले। जी हां बुआ की कहै जा हम एकटा त चीज बिसरिए गेल छलियै, चल गेल छलियै। कहली कि समदरका है चुलिए लेवार। ठीक छै ठीक छै। भौजी के बात पूछू। हां पूछू। ई के अहाँ के ई इक्की वीडियो में फिल्टर बहुत अच्छा रहे। बाप रे बाप जे चीज अहाँ के करे के चाही से ई करे है। की कहै छी बउआ का त समझावे समझावे तुम थत्थर भेल समझे में नहीं आवे। देखियो ना यो देवर जी अहाँ सबके बना दियो। नहीं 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 हम सब जाए, हम सब आओ नहीं आओ नहीं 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 टिक्की पर डाल दे, टिक्की पे शॉर्ट वीडियो सब इनके नहीं त वीडियो बनेतेगा। अहाँ त चुप हो, हम त वीडियो बनाबै छी त अहाँ के त जलन होइत रहैया, करेजा छन्नी होइत रहैया। करेजा करेजा छन्नी होते। अहाँ घर के कोनो काम काज करे नहीं छै, भरि दिन वीडियो बनबै छै, टोला पड़ोसा के लोग देखते त की कहते। देखै छियै वीडियो पर कते सुंदर लगैत रहै छियै। त सुंदर लागे के चक्कर में देखब एक दिन चल जाब ककरो संगे। अहाँ म त किछ नहीं समझ में आवे बाबूजी की कहते से। ई मोगिया त जरंती है, खाली वीडियो हम बनाबै त जलैत रहै छै। ऑनलाइन एगो साड़ी करै छी अभी मीशो से। जा जा भौजी। हां ए कहलियन की हां चचा कहां की जाने कत गेल छथिन, अंगना में नहीं छथिन की? अच्छा अंगना काका नहीं छै। बैसू बैसू बउआ पानि पिय। बैसू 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 बउआ बैसू। कहली को नेंगरा काका जे छै। हां सुनलिए जे बेचारा मरि गेलखिन। हां त ओकरे श्राद्ध है ना। आइए। हां त चुल्हिए लेवार नौता समदर के कह देबे चचा के। ठीक छै त भैया आ काका दुनू जैतन। ठीक है हां हां अहूँ जा खाय के छै भोज। देखियौ हमर त खाना ओतऽ से पास चलि रहतै त हम जाके की करब। भौजी एगो बात कहू ना। कहली की उने हा छिहत्तरा काका। हां ओकरे अंगना गेल छलै नौता दैला, देखलियै ओकर बड़की दियादनी जे है छोटकी लगते, हम त नहीं चिन्हबो नहीं केलियै। दू दियादनी छै, दू दियादनी छै ना। एगो दियादनी सलवार समीज पहिनने आ वीडियो बनाबे, कनिको लाज नहीं का, एगो के पूरा घोग ताने। जे बउआ कहली त कह पर कहा जाइए बड़की मौगी छी उ। अच्छा एक दिन हम गेलियै खल कुटा वाला नहीं होइ छै लोहा के, से मांगा गेलियै। छोटकी बेचारी एकदम गाय छै स्वभाव के, जाके एते घोकटा ले पीढ़ी देत बैसला, पानि दे चाय बना दे, बड़की नहीं आ मुँह नहीं देख देत, आ जे पूछबै ओतबे बाजत। बड़की देखै छी बाड़ी में देखलियो दिन गेल रहियै त हेलो गाइज कैसे हैं, हम ठीक है आप कैसे हैं, लिख के चिट्ठी भेजिएगा से सब भरि दिन बुझाय वीडियो ही बनाइत रहै। हां बाड़ी में नचैत रहै छै, अंगना में देखलियै नचै। हां अंगना में नचै छलै हन। त अहाँ सब एहि टोल के रहती त न बुझतियै। अच्छा ठीक है भौजी जाइ छी त। हम भैया गेल छलियै नाचै छलै वीडियो बनबै। नहीं रे भाई। हां आ कहै छलै की ससुर के त कहबै का बनै छै। आ कहै छलै आओ न देवर जी हमरो साथे बनाओ न देवर हम ओहे सब काम करो मौगी संगे अहाँ त कुमार बार छी जबै ओकरा संगे वीडियो बनाबे। चलो ठीक चाय नहीं पियब की? नहीं नहीं भौजी राय दियो मगर आब साथ कर सब हाँ, हाँ। करबे भौजी बड़ा जमाना नीक स्वभाव के ठीक छै आरो जगह हमरा नौता दै के है ना जाइ छी कनी लेट होया। ठीक छै ठीक देखियौ आँ हमरे कहै छी जे लबरी छै कि दुनिया के बातो नहि करै छै आ भर गाँव टोल पर के लोक केना जनलकै जे समी सलवार पहिर के कहै छी जे बुढ़ारी में घिउढारी करै छै मौगी नचैत रहै छै 3टा 4टा धिया पुता छै आ जे छोटकी के करऽ के चाही से बड़की करै छै। बुढ़बा जे जतऽ दोसर के पंचायती में छियतरा बुढ़बा तऽ बुझतौ जेना कि बाप रे एके टाइम पर कुदैत रहतौ अखन घर के इज्जत नहीं बाहर जाइ छै हमरा सामने बसतै तो ने। का चोर पवा दिया जगह पंचायत कहे एगो बुढ़िया कोई के कंकी मारे चल ओ बच्चा पंचायत कहियो नहीं कही बूढ़ भ गेली लेकिन ऐसा पंचायत हम कहियो नहीं कही बुढ़िया के यहाँ कंकी मारे वैसने दू चार गो मिले तब न पंचायत जो ये सब अभी फोन के करा गया ये कहीं भी पर फोन है। हाँ हेलो हेलो अजय भी बाजे छियै। हाँ चचा ये की आयो बोल टाइम भूल गेल नहीं आब पंचायती में ये जब हो हो भोने ध्यान पर आ जाइए हम तो कुछ आवे के ध्यान में भूल जाइए। तू तू सब दिने के भुलक्कर छ काका। अच्छा ठीक है आज वो पंचायत कहे तू चिंता नहीं हम पंचायत देखने छी ना। हां धोती फाड़ के या पंचायती करे ये हमर नाम छी हतिया पर चाचा तू के या चिंता या छी। ठीक छ छिहतरा काका हो त कनी जल्दी आब। हम आइटम पंचायत कहबो न आइटम पंचायत कहबो न कि चाहे बुढ़ियो सब देख के ही जाइ छौ। सही में काका हो आबै छियो कहीं ठीक ना। ठीक हो काका आब। अच्छा ठीक हो ठीक हो जल्दी आइयो। काका दूरा पर देखा गेल छलियै ना त खटिया देखलियै ना ठार भेल छलैया हम कहली काका केमरो निकलल छथिन भाई आजे कनी गाछ पास या गेल छै बाजू ने की बात है बात की रहतै कहली की जे टोल पर से हिनको ने उतलै ना। हां हां हमर छोटे पुजाओ कहै के छै नेंगरा काका त चलि गेल बड़ नीक लोग छलखिन बड़ नीक हमर जम बचपन के जोशिया है वह ना। अच्छा उ आगा गेलखिन त पाछा हिन उ जातन मतलब हमरा कह के मतलब छी जे सबके त जाही सबके त एक बार घर जाई जाई बात कहलियै ना देखथुन टोल पड़ोस के गप छी जी हमरा घर में किछु होतै त हिन नहीं बसथिन हम हिनका घर में होतै त हम नहीं कहबै जे बुझल नहीं रहतै से। हां त कहलियै ना काका जे हिन त बाहरे बाहरे रहै छथि जाइ छथि पूरा पंचायत कोई देखे अभी एसआईपी के फाइन आइ छै खाइबा के जाय के है ओकर भतीजी तो बाप रे बाप भतीजी के ओकरा देख उख लेलकै या तेकरा बाद की करकै जे कि दोनी तिलक दहेज के चक्कर में कहै छियै बियाह नहीं करबे त पंचायती नहीं पंचायती कहबै चाय कहीं के दहेज लेबे क्यों नहीं कर करो नहीं करतही पहिने ही कहतै कहि कहि दितही बाद में कहलही आ तब लड़की के बियाह शादी में दिक्कत होतै ना। हां हां धोरे कहली ना काका देखथुन कहल नहीं चाहिए चुप रहल नहीं चाहिए की भाई बोलो ना कहलियै ना एक दिन त हम इनका अंगना गेल रहियै ना। हाँ त हम देखने रहियै कथी हिनकर सब बात झूठ नहीं बजै छियै साँचे कहै छियै पापाजी बड़की पुतोह हिनकर से बाड़ी में हेलो गाइज कैसा है मैं ठीक है तू कैसा है करे। हाँ आ तकरा बाद छोटकी से फल मांगऽ गेल रहियै ना कूटे वाला होइ छै मसाला से त छोटकी बेचारी निकाल के देलक एते घोघ तलने रहे छोटकी पुतोह लेकिन गाये छी हमर छोटकी पुतोह त पूरा साल बन है। हां बाजी ओकर त हमार त चेहरा ने देखलियै आ सब सेवा करैत होतै सब सेवा। हां हां बेची हमर पर की जब तक खल लेलियै छोटकी से आ दू गो गप केलियै हाल समाचार देखै छियै बाड़ी में से दौड़ते अलै अंगना में बाप रे नचै भोजपुरी गाना बजा के आ मोबाइल में वीडियो बनबै कपड़ा तेहन पहिर ले काका कसम से हिनकर क्रिया कहै छियै सच बाजै छी ना कहै छी हिनकर क्रिया हम खा लेनी ना झूठ बजबै ओतने नहीं त हम कहलियै कि चलू कोई बात नहीं छै ककरो अपन मैटर छै कोनो किछो पहिरब। हां टोल पर के छौड़ा दूटा आयल छलै न्योत दिया ना। हाँ अखन न्योते पड़लै त हम एलियै ने गेलियै दूरा पर नहीं छलखिन त एतऽ एलियै कहै छलैया कि भौजी न्योत तेत दऽ देलकै आ तब कहै छी भौजी जे छोटकी दियादनी के करऽ के चाही से छियात्रा काका के बड़की पुतोह के देखलियै कि दोनी सूट सलवार पहिर ले के दोनी भर अंगना नोचै छलैया। ई काम हिन नहीं देखलखिन काका कहियो? नहीं हम के कहियो नहीं देखलियै ओकरा तू सवाल पे जे आ ने मोबाइल पे एना है यो गाजना कहियो देखिए कोई को त हिन खखार के नहीं जाइ हत खखार के बुझाइ जाइ छथिन ना। हां त नुका जाइत होतै। ओ ये बात पहिन लैत होतै। हां त हमरा सामने पूरा दिन आ छोटकी बेचारी छोटकी छी संस्कार से भरल छी ओकरा होतै दबदबा दैत की। हां चुपे चापे जा पता लगाबत है बा पता की लगैत है सच्चे बात छै जाइ छी हम छोड़ा कोने चंगुआ जो गगिया कहीं जे है ना काका हे हमर बात हमर नाम नहीं लियत हम त बहुत पहिने देखने रहियै लेकिन ई बात अब टोला पर चलि गेलै। अच्छा ठीक है हिन सबके पंचायती करै छथिन। अच्छा हम ये घर में ई कांड होय है सुनत ना हिन सबके पंचायती करै छथिन आ कोई जे जानतै जे क्षेत्रा काका दोसर के पंचायती कहै छै आ हुनकर पुतोह की कहै छै जे छोटका कपड़ा पहिर के नचै छै इनका मोछ पर मुत देतै इनकी नहीं मुत देतै। हां ई त बात जान छै जे कहै छी हम यहाँ छोड़बै आइ हम ओकरा जुआई हम कहै छै कि गुस्सा नहीं एतऽ करऽ के छै नहीं के नहीं चाहिए। अच्छा ठीक है ठीक ठीक है भाई साहब हमारा घर में चुन के पूरा हो जाए तो ठीक हो जाए चाहे हम दोसरा के पंचायती कहै छियै हम ये घर में ये काम होइ है कहीं आइ चाहे खबर ये सब पहुँच आइ आज नहीं छोड़बै आइ मोगिया के। गोरी फूल झड़ी बारू पापा के पड़ी बारू। आय बाप रे बाप जा मगिया के क्या हमारा गाँव घर के लोग के के की कहते के मगिया क्या हम ये सोचने चाहिए तोरा के तू की के हम ना के कटवा चाहिए तू मगिया के मगिया अरे गाँव घर के तबा ये छोटी कन्या के मजी है अरे गया गया की भेलै बाबूजी? आहा जे है हम यहाँ है तक जे है एकरा बारे में कहियो बतैये कि यहाँ है आय हम की बतबियै हिनका बारे में? आ की ने बताबै जा हमरा डर लागे हिनका से दुनिया के डर लागे। हां क्या बेर हमरा मारलक 2 दिन मारलक। आइ के मारबे कया का आई बगिया के छोड़ बगिया बगिया जा बेर बाबूजी तू हमारे चीता जाय छपू जाऊ के तू आ तू मारी गए अपना जकी अपना वीडियो बनाबै छी आइ बुढ़वा के जते इज्जत करै छी ओते आरो बोले है हम ये जे कहै छै जका बगिया के जे कोई छै याद नहीं छै हम छै मगिया हम बार-बार कहै छी एहन कपड़ा नहीं पहिरे चाचू के सामने में गए जाके क्या करे है हम ये पूछा के देख के कुछ ठीक के मगिया देखी हम तो आज तक का की है जो देखी है के मगिया आप तो हमरा घर में नहीं आबे आब आब हम चौवा के फोन धराबै छियै जे तो बाप के घर है आइ तक तू कन्या हमरा नहीं बचेला की मगिया हम केना बतेतियै रहा बतबै ला जाइ छलियै केना बचेतियै हमरा मारबो करे का हम चौवा के फोन धराबै छियै। बाबूजी मालूम है ई नहीं रह छथिन त दूसरे दूसरे ढंग के कपड़ा लत्ता पहिरत रहे घरे मंगा मंगा के ऑनलाइन। आइ तक हमे कहली आई मगिया के हम नहीं जोइबै आइ ये चौवा फेंकना चाहिए। हाँ हाँ खुशी है ये हम किया कहै छी पहिले बात त सुनबै तब न जे कहै छियै तोहर मगिया जे जे भाई जे मोबाइल निकाल के वीडियो बनाबे ये चलबा तू हमरा आज तक कहै छी तोहर कन्या है सारे गाँव घर में जब बात फैलते पूरा तो हम ये जाते की होता है चलबा हम पूरा गाँव के पंचायत करै छी आ गाँव घर में जे ई बात फैलतै तो पूरा गाँव वाला हम पंचायती करे आते ये सारे बात हमरा आज तक नहीं बचाए सारे हम एकरा नहीं रहै देबो घर में हम आइया पचा जा तो नहीं जा सारे तू ही जा कहबा जा कहियो हम नहीं जाबो एकरा हम ना बढ़िया जा जाए ना बाहर निकल तू आय तू निकल चार बार तू फोन या चार नहीं वो वहाँ चार कही के क्या जाए क्या बगिया देखी चार बार फिर फोन करके हम क्या नहीं जाइए फिर फोन करके यार आयो ये चार बार तू अभी के अभी घर आ हाँ छोड़ा भाजोड़ा बाद में बेची है चाल ये चंदे जाइए तो तोरा दरभंगा से आबे भी ये तू जल्दी आ ना ना कुछ नहीं सुनना चाहे तू कभी कभी जल्दी घर आ। हाँ हाँ क्या करो बैठा जी दुकान पर लेकिन जल्दी आ कू। हाँ आ जल्दी छाय कही के आ जा जी चलवा ये चलवा ये बाबूजी हुनका भैया के नहीं नहीं आज जे फैसला हो जाए को चलो भैया तोला पैसे जे जगह ललिया के कोहे जा आई ललिया जाए छवन्ना के माल पिया वाली वो हमरा के न्याय के कोहे पता नहीं वो गांव में केकरा केकरा कोहे होता अब हम कोई मुला का मोच पचा की भेलो बाबू हो एते कला ये चल बाकी भेलो की भेलो ये चल बैठो पहले की भेलो तू हमरा आज तक जे है जे कहियो बचैले कि हम बगिया नहीं है चार हमरा खुदे नहीं पता है की केलकै ऊ ये चलवा ये छूट तलवार पहन के आगना में वीडियो बनावे चलवा वीडियो से ये चलवा अपना है कि क्या जे के ये अभियो घर में पहिरने छथिन सूटे सलवार पहिर के छथिन ये चल ओकरा पहिले बड़ा घर से निकले ए मलखान वाली बात तू अगला बजा जा हेलो हेलो चलवा पूरा गांव में नाच नाच के बात है को अब देख तू तू चुपा चुपा तू चुपा बीपी हाई भ जाता चुपा हाई भ जाता का ई कोन ड्रेस पहिरले छिए का का की भेलै कपड़ा नहीं है की अब ये चाहिए पीएन का नहीं आया बे चाहिए भी के जगह जी तू एक जा अभी के भी घर से बाहर निकाल हम ठीक जा बाबू के निकाल दै छी का एक आई की निकाल करै छी एकर से की भऽ गेलै कपड़ा नहीं है देखी कोई की कपड़ा हो नहीं गया कपड़ा नहीं ना पहने के है है ना छोटकी ये जा छोटकी गाय है गाय हम गाय बन के नहीं रहब गाय नहीं बन कर रहब ना गाय चुपा ना गाय बन के नहीं रहत हमर बाप के जब इज्जते नहीं रहते गांव घर में 10 गांव घूमे है इज्जत नहीं रहते तो कहां से होते काम अहाँ के बाबू के इज्जत के हाँ, परवाह है हमरा बाप माय हमर पूरा फैमिली के इज्जत बहुत हमरा से प्यारा कोई मतलब नहीं अहाँ के कोई है। मतलब अहाँ साइड हो जाओ, साइड हो जाओ। जाओ हमरा घर से हमरा देखियौ, बहुत जाओ। टेंशन जाओ हमरा सोशल मीडिया के अलावा कोई सुझबो नहीं करैत रहै छै हम हम नहीं रहब। क्यों जा टाटा बाय बाय अहाँ जाओ, सब जाओ। अरे घर सब अंगना लोग में हमरा वीडियो बहुत बनावे चाहिए ठीक है बाबू अब आज पर बना ओ बाबू हम जाइ छो दुकान पर बहुत दिन भीड़ चले लोगन के टाइम चले हम तो जो और कोनो बियाह दिक्कत कर ना जा हाँ। कह लेब दोसर बियाह हमहूँ हाँ। आ दिक्कत जाइ छियो उ चारि कठवा वाला के बात कऽ लेल ह हम कहिए जे तू पैसा के व्यवस्था कर हो पैसा भऽ गेलै काल्हि परसू ओकरा लिखवा लै छी अच्छा लिखवाइयो तू बेटा जो ठीक है हम जाइ छियो कनी दुकान पर भीड़ अच्छा बहुत ठीक दिन है छलै जा जा आ हम बेटा केहन छै बजै छै ने आ उ मौगिया केहन मिल जाइ छै बाबू आ बाबू आइए बौआ ई कते दिन छै लीला कहै छै छै मौगिया आइ से कोनो करै छलै 1-2 साल हो गेलै आये बाप ये बाप 1-2 साल भऽ गेलै हमरा अभी तक पतो नहीं है ठीक है जाय दे तऽ बाबू हम खाना लऽ कऽ आबै छियै आज आज हम खाना खाइ के बाद में हम पंचायती करे जाइ छी हम कनी खा उठा लत ना। फेकना फोन केने छै हम जाइ छी बाद में खा लो या तो के यहाँ खा लो हम ठीक ना ठीक है जा ठीक है हम जाइ छी आये छलबा छौ।